यौ कतऽ लोटा सब लए के जाइ यौ मारा बड़ी जोर से खाना खेलहुँ से बड़ी जोर से झाड़ा जे गेल झाड़ा फिरने हम यार छै ने तू केहन दोस्त नहि, छौ नहि, यार अहाँ दोस्त जाउ, नाम पर जाउ। कलंक तू हमरा बुझाइ छौ अहाँ जाउ सुनू एतऽ जाउ अहाँ कए लेब आ कए के आबि जाउ हमरा डर होइया हम नहि यार पार्टनर तू केहन दोस्त छी बता यार ओने सुनै छौ तऽ मजे से गुरकैत रहै छै डर होइया कहीं कपड़ा मे भए गेल तऽ फेर बर्बाद छौ तहन छै ने यार तू केना तू दोस्त महाराज अहाँ आशीष चलू ने बड़ी जोर मारा पड़े छै अहाँ आशीष चलू ने झाड़ा आर अस्थिर बुझै छै कि अहाँ जते हमरा बुझबै छै से बड़ा विचित्र अहाँ जे अहाँ तऽ बड़ा विचित्र अहाँ जे एना एना झाड़ा लगै छै जे की भेल दोस्त यौ ई पानि तऽ हरा गेल सुझा ने छौ सुझा छौ कि नहि छौ एना जे चलै छी देखी तऽ भीग गेलै पूरा हमर कपड़ा तो चाय खा मोतिया भी बनल छी की खरे छी अंधा छी हाँ अनरो रोग सही से चलै छै आ तू तऽ सापे से सापे अंधा छी जेना सटै रही तहिना जे एक बेर आओर सटि जेती तमीज नहि छौ छड़ा चलै के अरे भाई हमरा तऽ नीक जगह जो करकरा देतियो फेर एक बेर जे चिपकती तऽ जहिना टकराइ रहै तहिना मन चिपकै रही बड नीक लगल हाँ? बड्ड नीक जगह जो बड्ड नीक बड नीक बड्ड नीक आब के नीक लगल ई तऽ बुझी जे एते नीक जगह जो फेर दे दोबारा चिपका देती कनिए मन गत आ गत भए जेतै। रे छोरा तोरा एहन के तऽ हम चप्पल से सीधा करै छी समझली अब आज के बाद तो छोड़ दिली अगर दूसरा दिन से दिखाई दिली एना कर ली तो सोच लेबी की होतो चल हट दोस्त हँ एगो मामूली छोरी अहाँके एक चटकन मारि कऽ अहाँके चलि गेल थू अहाँ नाम हँसा देलियै अहाँ दो महाराज अहाँ नहि बुझै छियै मारैके हमरा गाय पर ने पड़िए बीज पर बुझलियै ने एते दिन कुमारि रहै छोड़ि देने रहियै लेकिन दोस्त हमरो एगो वादा जे झाड़ा हमर सटकि गेल तऽ सटकि गेल लेकिन छोड़िके हम बर्बाद कए देबै एकरो हम नहि छोड़बै जहिना हमरा मारैए गाय पर छपै बीज पर तहिना एकरा हम दियौ हम देखा देबै केहन बड़ा होइ छै तू अही दुआरे अहाँ दुआरे नहि हम अहाँ साथे आबैत रहू धो महाराज नहि तऽ झाड़ाके बात रहै चलू अब ओते किछु नहि हैत एकरा बारू ओते किछु नहि हैत अहाँ ओते किछु नहि कहाँ कए पाबबै हेयौ महाराज अहाँ की ककरा संगे गप करै छी अहाँके विश्वास यऽ ने जे बचपनसँ ओहिना हुरनेट छी जहिना पहिले रहियै तहिना एखनो छियै बुझै छियै ने एगो बात जो हुरनेट रहतियै तखन एगो मामूली लड़की ओते अहाँ चटकन नहि खेतियै अहाँ वएह तऽ अहाँके सोचमे गलत यऽ की सोचमे गलत छै? जाउ महाराज एहि छौड़ी संगे हम नहि सुहाग राति मनेलहुँ तऽ फेर मर्दावा नहि हम केना से तऽ हम जानै छी ने हमरा बारेमे अहाँके नहि ने जानकारी यऽ कतऽ तक पहुँच छै से कतऽ तक यऽ अरे हम अपन पहुँच अहाँके देखा दै छी बुझि गेलियै बतेबै तहन ने बता रहल छी सुनू हमर गप हाँ। ध्यानसँ हाँ। अपना गाममे एगो छिछोरा बाबा छै कतेक छिनराके ओ पटा कऽ दैके हन ओहि बाबा लगन हम जेबै बुझलियै हाँ। ओहि बाबासँ हम भेँट करबै बुझि गेलियै आओर बाबासँ भेँट केलाके बाद ओहि छौड़ीके हम सोहाग राति मनेबै अहाँके जिद यऽ ने हाँ। थप्पड़ मारैके ने पड़िए these पर ओ हम अहाँके देखा दै छी अहाँके दोस्त गालो लाल भऽ गेल केना नहि जाय हेतै महाराज अहाँ केना बतियाइ छी महाराज पाँचो उंगरी निखरि गेलै फेर अहाँ की कहै छी नहि एते जोर अरे हमर देह पर मारैके महाराज ओकरा हम तऽ सोहाग राति मना जेबै अहाँके सामनेमे अहाँ चलू हमरा संगे देखा दी झूठे कहाँ बुआबै छी महाराज तऽ हम अहाँके झूठेके बुआबै छी हे महाराज मोछके मर्दक शान हम देखा दै छी अहाँके छोरी मारैके हमरा धक्का ना चाटा नहि मारै गाछ पर सुनू महाराज हमरा संगे देखा दै छी छिछोरा बाबाके पावर देखा दै छी अहाँके केहन छै छिछोरा मिलल बाबा हन नहिए एखन तक झूठे कहाँ छोरा बाबा जगहे पर तऽ आबिते तऽ छियै महाराज नहि देबे तऽ केलियै हन चलू हमरा चलू। संगे। फूलों की रानी कब आएगी तू आजा यौ दोस्त तऽ अपने गाना गाबै छै अपने जोगार मे छै अहाँके बुझल नहि रहए की छिहत्तरा बाबा छिछोरा बाबा सब तऽ इएह ने छियै से फेर अपने जोगाड़ होइ छै तब ने दोसर पराया के देखै छै एकरा से किछु नहि हैत यौ महाराज अहाँ की जान के एकरा से की नहि हैत हैं एकरा से बहुत कुछ हैत लोहा लोहे के काटै छै ई बात बुझै छियै ने हैं तहिना मने छिछोरा बाबा छै तहिना छिछोरा आदमी सबके छिछोरा बनबै छै आजा रे मेरे सपनों की रानी कब आएगी बाबा बाबा आएगी आ, बाबा मेरे बाबा अरे हमर तू दिल के मुराद पूरा कए दे बाबा बाबा ई तऽ रानी नहि छियै, ई तऽ राजा छियै। आ चुप मूर्ख, आइ राजा के बजा देबै बाजा। सएह। आय मेरी रानी, आय मेरी सब बाबा तब उद्दा कहीं करे। बाबा, अरे बाबा हम तोरे लगने जे बाबा। अरे मैं तो सोच रहा था जब मेरे पास सपनों का रानी आया है। वएह तऽ हम एजे जे कनी हमर दिल के मुराद पूरा कए दे तऽ बाबा तू तऽ अपने डिस्क में डिस्क में डिस्क में करै छह। अरे क्या बात है, क्या बात है? जल्दी अच्छा बताओ। अच्छा अच्छा बाबा, जान पर एले, जान पर जल्दी। बाबा, छिछोरा बाबा, जय हो, जय छिछोरा हो, बाबा की जय हो, जय हो, कल्याण हो, कल्याण हो। बाबा। बैठो। वाह। अरे यहाँ नहीं, यहाँ बैठो, यहाँ यहाँ तो बैठो, यहाँ तो। ए, बच्चे यहाँ बैठो। अरे सुनो रे, ए सुनो। बाबा, ई की करै छ तू? अरे सुनो रे बच्चे। अरे बाबा, कंट्रोल कर पहले, अरे हमर बात तो सुनो। सुनो। पहले तू कंट्रोल कर पहले अपने आप में। हम अरे। तोहर दुख बुझि रहल छियै, हम तोहर दुख बुझि रहल छियै, तू कनी अपने आप में कंट्रोल कर, कनी हमर दुख बुझ। दिल का मुराद थोड़ा पूरा करे दो मेरे बाबा। बाबा मेरे दिल का मुराद थोड़ा पूरा कर दो। मेरे सपनों की रानी कब आएगी? आएगी, अभी आएगी बाबा, अभी आएगी। आपके दरबार में हम आए हैं दुआ देने, हमारे दिल की मुराद को आप पूरा करिए बाबा। छिनारों के काम बनाने वाले छिछोरा बाबा, छपरमा बाबा, छिहतरा बाबा, सब तो बाबे बाबे में आप हैं छिछोरे बाबा। बच्चे हमरा तू एगो बात बताब। एक बात नहीं, दो बात बताओ। अच्छा अच्छा, दो बात, दो बात। हाँ। हमरा कहे के मतलब ई छल जे एगो छौरी हमरा बड़ी जोर झाड़ा जगै रह, हम जाइत रहियै झाड़ा फिरै जा, ओ उम्हर से अबैत रह, सीधा मारे के कलेजामे धाका, तकर बाद भए गेल कलेजा दू टुकड़ा फाका, मारै के चाटा, दिल कहै के फराठा। आब हमरा ओकरा पर दिल पूरी तरहसँ मने अर्पित भए गेल छल। हाँ सुनै छक ना? का कर? हाँ, ओकरा पर हमरा दिल आबि गेल छल। हमरा कोनो भी तू जोगाड़ जगा के तोर तो पूरा दुनिया के जोगाड़ जगे जा, कनी हमर कष्ट कए कऽ हमर आराधना स्वीकार करब आ हमरा जे छै से दिल के मुराद के पूरा करब। आइ जे छै से ओकरा संगे हम सोहाग राति के वचनबद्ध छी एकरा संगे जे हम कोई भी हालतमे ओहि छौरी संगे हम सोहाग राति मनेबै तऽ मनेबै। बाबा। अरे लंडू बम झंडू बम, यहाँ गंडू बम, यहाँ तो सब बाबा बाबा है, यहाँ किसी का वचन खाली नहीं जाता है। वएह तऽ हमहूँ कहै छियै बाबा हँ। जे लंडू बम झंडू बम गांडू बम ई तोहर मंत्र भेजा। हमर मंत्र हुआ। अच्छा, एहि मंत्र को हम उचारबै कि तू उचारबह? नहीं, इस मंत्र को हम उचारेंगे। अच्छा, लंडू बम गंडू बम झंडू बम। झंडू बम। झंडू बम गंडू बम झंडू बम ई तू कहबह? जाजी से हम बढ़क आ झट्टा से हमरा कनी पाँच में पद जाए तऽ ओकरा चरचरा देबै तो हम। मंत्र पढ़ेंगे। हाँ, एकदम। ए, झंडू बम गंडू बम लंडू बम पंडू बम छू। अच्छा। बच्चे। हाँ बाबा। तुम्हारा शादी होगा। पक्का? पक्का। शादी नहीं होई तो नहीं होई, लेकिन पहले सुहाग रात होई। बच्चा। हाँ बाबा। देखो बाबा को माया। अच्छा। पलट देगा तुम्हारा काया। जय हो। ये देखो, ये है बाबा का माया, पलट देगा तुम्हारा काया। अच्छा। बात कर तू अपनी नानी, पूरी होगा तेरी कहानी। बच्चे, ये माला देखता है? हाँ बाबा, ये तो देखे छियो। ये माला जिसके गले में तू डाल देगा, अच्छा, वो हमर भए जेतै। तुम्हारा हो आ तब जाएगा। कर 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 आ दसर तू। हाँ? ये माला नहीं, ये माल है, मेरे हाथों की कमाल है। वाह। ये लो जाल। अच्छा। और फंसा लो अपनी माल। वाह वाह, क्या बाबा ने दिया है मेरी जाल। जाओ फंसा लो बच्चा। फंसाएंगे माल। और हम अपनी माल को। अरे लो बाबा का नाम। अच्छा। बन जाएगा तुम्हारा बिगड़ा काम। वाह। चले जाओ बच्चे, जो सामने आएगा हाँ उसको गले में डाल देना। एक बात को ध्यान रखना, हाँ जिसको गले में ये डालेगा हाँ उसी को तुम पाएगा। पक्का? पक्का। चल जाओ, देखा जाते जौन है तौन से नमूना देख लेगा जो मैं कितना बड़ा कमीना हूँ। ये तो तू नहीं जानता था मेरे बारे में कभी नहीं। ने बुझा जी नहि। ये हम एते बड़ा कमीना आदमी छियै। आ ई हकीकत तोरा हम देखा दै छी। अच्छा, हमहूँ देख लै छी। माजा को देख कमाल आ रहा हूँ, माल के गजे में डाल के, समझ गया ना? अच्छा जी। यही खड़ा रहना। ठीक छै, ठीक छै। अरे बाबा की माजा की कमाई देखो जी, अरे माजा की कमाई, जय हो छिछोरा बाबा की तोहर माजा की कमाई। अब मेरी माज मेरी कब्जे में आएगी तू, मेरे सपनों की रानी तू आएगी तू। माजा कर मेरे कमाई, देख मेरी माज की कमाई, तू चल, चल। सपनों की रानी कब आएगी तू, आएगी तू, सपनों की रानी कब आएगी तू, आएगी। तूने मेरे गाज पे तमाचा मारा था ना, मैंने वचन दिया था मैं अपने दोस्त को, मैं भी छिछोरा बाबा से जो भी हालत में तुम्हें हम मांग करके तुम्हें हम अपना दिल के मुराद पूरा करेंगे रानी। चलो मेरे सपनों की रानी कब आएगी तू।